सोना यो सोना। गे माय गे, देखी तऽ। कैला एना डराइ छी आ कैला नहि रुकै छलियै आँय? ओहि लए से हल्ला करिते अबै छी। कैला अगाडि पछाडि करै छी, कथी भेल कहू ने? कहै छी नहि, ई राखू आ 5 रुपैआके लॉलीपॉप, आ ई घरे जाके खोलब। कथी एहन कहू तऽ? कुछो है, अहाँ घरे जाके खोलब, अखनी नहि खोलू। कथी? हम अभी तऽ देखै छी। देखी, हमर बात कैला अहाँ कटै छी? सुनलू, अखिनते अहाँके खोलऽके है तऽ ठीक है, खोलि लू, लेकिन आइके बाद हमरा नहि बजायब। हे भगवान, ठीके, हम घरे जाके देखब। हाँ। आ एहन है कथी एहिमे से पहिने कहि दिअ कनिको। अखिन तऽ कहि देब तऽ हम लाजसँ सार चू जेबै। जाउ ने, घरे जाके खोलि लेब आ देखो लेब आ मनमे सोचियो लेब आ विचारियो लेब। जाउ। हेतै। बनि गेलै काम। सारा किनते जे खोलि लेतै तऽ हमर कामे नहि बनतै। घरे जाके देखतै तऽ फोन तऽ करबे करतै, कथी होइ ओकर रिएक्शन। मर जेती गर्दन रेती, दुनिया से अलविदा लेती, किया के पगली गे हो। अगा हे, कथी कर छी? हे मम्मी गे, हे ई तोरा नाम से, ई हमरा नाम से, ई पप्पा के नाम से, ई दादी के नाम से, ई बाबा के नाम से, तो अपन कुरिया ले। ई हमर कुरिया है? हाँ। अखन ते सब बार जब कुरिया लगबै छै, बखरा लगबै छै, कखन तो फूल के त कखन तो बालू के। पढ़त बाप जेता आ तोहर बाबा जेतौ कि दाई जेतौ कि माई जेतौ? ट्यूशन के टाइम भ गेलै। ना देख त कहाँ भेलै टाइम, बाकी भी 4 घंटा। हम कहै छी हमरा घड़ी कीन दे, हम टाइम देख के तब जाबे ट्यूशन। घोड़ा कीन दे छी घोड़ा, एनी टाइम तोरा हल्ला करत रहतो या बोलू तोरा ट्यूशन जाके टाइम भेल, घड़ी में टाइम बुझी हबै, ई बजा के खा जाइ हबै नौटंकी वाली कहि के तेरे पड़ गा ई। जाइ छी ने, कनि गुड़िया उठा लै छी। कुड़िया देखै छी, कपार फोड़ देबो से बात बुझि ले। कुड़िया करिया फूल के नुकसान करी हब, लोग के घर में होय नि आ हमरा घर में फले त बिना मतलब के कुड़िया कर प्याज। जल्दी कपड़ा। हाय सोना, हम अहाँके दोस्त मानी छेली, लेकिन अहाँ हमर दिलके टुकड़ा छी। गई कैला एना लजाइ छै आँय? लोक पढ़ू में लजाइते गे आँय? देख तऽ केना मोड़ि देलही पेपर के। पप्पा, तू अभी छै ने तऽ हमरा लाज लागि जाइ है, यादे नहीं होई है कुछो। तोरी के कोन रंग के विद्यार्थी छै गे आँय? नीक जकाँ देखबही तब नहि सिखबही दूगो बुद्धि। एते तू जा ने। एते करै छै दे दे दे, देख कपार। बापो साला जइबे से हम नहि छली जानने गे। ये ये कैला ओते ओकियाइ छी, कथी भेल गा? हम ओकियाइ छी हैं? छौरी पढ़े चले, हमरा देखते मात्र लजा जाही कहाँ। बज्जर खसुआ, जब बुझे छु पढ़ै है लच कोकर सब से बेटी है त केना का डिस्टर्ब कर छी पढ़ाबाजी में? हम डिस्टर्ब का कर लिए? एना का देख लेलिए खाली। बज्जर खसा, देख लेले कनी केना हुलकी बुलकी मारैत रहै छी। हम एक रति देख ले छी तो कापी किताब मुनि लेत रहे हमरा दुआरे। दूध तोरी के, हम की आना गेलियो? जेहने बेटी तेहने माता छै भमसुरा। कथी ओन बाप नहीं बात कह हम? हां। नीक छै, नीक छै। लोग पानी के बेटी देबे? पढ़े नहीं, हमर बेटी पढ़े ते पढ़े नहीं देहब निमन जखा। पानी दे, प्यास लागल है, कंठ दौड़ैया, गेल चली खेत। आइ दे छी ना। ई कुछो कहि दे बेटी के, जेना ई भमोरि ले तऽ हमरा बिलाइ है। सोना, हमर प्रपोज अहाँ एक्सेप्ट नहि करब तऽ हमरा रिप्लाई कऽ देब। हाय सोना, अहाँ हमर दोस्त छली, पर अहाँ हमर दिलके टुकड़ा छी। भौजी, उ नहि करऽ ना छी। केकर राइटिंग है? अर्जुन के। उ कह देलकै ग, हमरा दोस्त मानै छली हम। ए दोस्त अहाँके एहन चीज देत? हमरा की था। अहाँ ओकर दिल के टुकड़ा छियै? बाप रे बाप, पहली बार सुनलियै टुकड़ा होई केकरो। चलू घर। भैया, भैया। कथी भेलै, कथी भेलै कन्या? लू, इहो अहूँ पढ़ लू कनिका। हे, हम पढ़ल लिखल छी से हम पढ़ब। जानै छी पढ़ल लिखल? नहीं, कथी भेलै, कथी भेलै? जानै छी पढ़ल लिखल तब तऽ बेटी ठकैया। कथी ठकी कन्या? कथी लिखल है ओहिमे? एहिमे लिखल ह कि अहाँके बेटी केकरो दिल के टुकड़ा बनि गेल ह। कथी भेलै? हे हे कन्या, केला एहन बात बाजै छा? कथी भेलै, कथी भेलै कनिया? ये कहाँ दिल के टुकड़ा लिखल है पेपर में? एहन बात नहीं मम्मी। क्या का टुकड़ा छी गे आँय? अपने बात सुना ना। क्या का टुकड़ा छी? मोर बाबू हम अखने। ए रुको ना, ये कहाँ कर बात दो ओकरा। कथी भेल बात के? पढ़ै छली नहि तऽ ओ हम दोस्त मानै छलै, ओहो दोस्त मानै छलै, लेकिन आइ पेपर धरा देलकै हाथमे आ कथी कहि रहलै से घरे जाके पढ़ब अकेले। त तू पेपर ले लगा कैला हैं? लोग गुह दे तो खाला तो गुह खा लिए। तोरा एहि दुआरे पढ़बै छी स्कूल में हम सब। मम्मी, हमरा स्कूलमे सब कोइके दोस्त, एकटा हमी थोड़े ने दोस्त बनेने छी। आइए दोस्त बनेने छियै, दोस्त के करना इहे रहतै, गर्लफ्रेंड बना लेतै। कनिया, गंदा बात लिखल है पेपर में। हाँ, गंदा बात लिखल है, अहाँके बेटी के कहना बा गंदा बात। के लिखने हो गए? के लिखने बात जल्दी? के लिखने है? से ओकरा था नहीं के करा। भगवान अरे बात ना पढ़ा जाय छै वही सब के लागी। कहना कहना, के लिखलक वो? कहना नाम। अर्जुन। अर्जुन? ओ टोला के क्रिक छलै ने हम। ए, उ जो पत्र छुटका जब तुर करे के बाद से ये आय के लिखने से बुझल हवा? के? ओ टोला के जो अर्जुन मार करे के बाद जे घूमते ना नख नख करैत रहे गांव में। उ बावरी वाला? हां। ओइ सर के हम एखुन टाक बाबरी उखाड़ लेबै। जाइ छी ओकरा घरे, ओकरा घरे जाके सर के बुटिएबै तोरा होइया। कथी कहै छै गए? तू तऽ हमर नाम घिनबा पर लागि गेल छै। ये दीदी, लोग के कथी कहबै? पहले अपना के सम्हारो ना। ये हम कहै छी ने, हमर कोनो गलती नहीं है। ए, अहाँ के गलती नहीं हवा आ हम जब पकड़ अहाँ केकरो जान दितियै? आज पहले कहू ना। हम सोचै छी लव एगो लेटर बेटी बानी। होबो, निमन से पढ़ा लिखा लेब, दुनू प्राणी पढ़ल लिखल नहीं छी, पढ़ा लिखा के बड़का आदमी बनब। आ ये सब सुना पाइ लगन चल घर में चल, हम जा। हे कन्या, हे ई बात के कतो घोल चाल नहीं करिहा कि चार गो लोग में नहीं जनै हा। नहीं दीदी, हम कला घोल चाल करब कि जाने के लिए आजकल के छोरी सबके दोस्त बनवे है कि कैला हम मुंह से जरा बोली निकाले छी। जा कन्या जा, खाली कतो बजिया नहीं तू। हम नहीं बाजब कतो, अपना बेटी के हट लू, छड़ा बना के दोस्त बनाबैया। अब काम पढ़ेबे नहीं करबे, हटबे करबे, काम देखबै छियै। सारा भेटक रिप्लाई नहि देलकै, कथी भेलै? ई नहि होइ कि मरि जेबै आ तब रिप्लाई देतै। कहाँ आयल है? चिकन रौदा उगल है, सुकून मिली। भौजी यै या। कहू ना, बैठे ना। कतऽ बौआइ छी कोन फुट्टा? कतहु नहि गेल छलियै। भौजी, एगो बात कहू? कथी, कहू ना। छोड़ि दियौ, नहि कहब, अहाँ भैयाके कहि देबै। ए, नहीं कहब भैया के, सब बात भैया के कहि देबै। कहै वाला बात रहतै तबे कहबै। ई बात नहि कहब ला, केकरो नहि कहब, अहाँके मात्रे कहि दै छी। बजर खसुआ, कहू ना, कैला तऽ हपलेस होइ छी। हपलेस नहि होइ छै भौजी। हमरा क्लासके एगो दोस्त छलै, बुझलियै? तऽ ओकरा से हम लव करै छलियै, तऽ लव लेटर ओकरा सीधे दऽ देलियै। अभी तक रिप्लाई नहि आयल, ओहि दुआरे मन केना ने केना करी हम। छौरी के लव लेटर देलिया? सार के बेटी, छौरी के नहि देबै तऽ कथी छौरा के दिए जेबै? हम नहि छी जाना ना। केकरा देलियै लव लेटर? ओते तोरा हम डिटेल फिटियल नहि देबो, हमरा से नहि उगलो। ओना तू सबके जाके कहि देबही। है, हम केकरा लग कहब? अपना देवर के बात हम जाके केकरो कहऽ लगे? रहा नहीं जाता रे सार, वो नहीं जरूरी नहीं है तोरा। कहब केकरो केला मुना एक बार उहु उहु कर छी। हम नहीं बुझै छी, एक मिनट तऽ तू भात के पचिए नहीं दै छी आ तोरा पेट में कहाँ दुन हमर बात तोरा पची हूँ। नहीं कहब केकरो। ए, अही बैठल छ तोरा यो हम। मैसेज करे है यार। सार बेटी, वही के वेटिंग में छिया। ए, मूड खराब कर। अरे चल त हमरा घरे। कथी? चल ना, हमरा घरे काम है, चल ना, चल ना कन्या। ए, मार दे औरी का केला जब हमरा तू। तो चल, आरामे से कजू, चल हमरा घरे कनी हमरा देवर है की। काम है कन्या, चल रे, चल ना। कथी कथी? कैला जतो हां? कैला जतो, कैला जतो, कैला हैं? ए सर, नहीं गेले त सर पत्ती जी का चीर देबो त कहि दै छियौ। कथी भेली भैया? कोनो गलती केने है हमर देवर? गलती करना है तब ने ल जाइ छियै। चुपे चुपे कहाँ जाए, नहीं तो सर के डंगा के ल जेबै हम। गलती कैने छी हम? कथी मर्डर कर देलियै? अब सार के छपैट देलियै, काट कूट कर देलियै, सीधा काट कूट। कथी कह देलियै? तो सो हरदम है हमरा घरे चलबे कि तू नटंकी देखेबे? नटंकी के कोन बात है में आय? हाँ, हम जेबो केला तोरा बाप के कर्जा खेने छिया। नहीं जबी। नहीं जेबै। ए कन्या, तो हुआ देखला, बात तो ठीक चल ना है। जल्दी, तोरा देखेबो हम। कथी कोन फुटा कह देलकै हे भगवान? देखी बेटी, तोरा मन में कोनो बात हो तो तू हमरा कह, बुझले कि नहीं? एहि छोरा सुन के चक्कर में लगे छै, छोरा मर्दाबा के चक्कर में तोहर बाप हमरा काटि के धऽ दे, तोरो काटि देतौ। बुझलियै? ऐसन ठीक बात नहीं है। एगो बेटी छियै, कुछ ऊपर नीचा भऽ गेल तऽ समाजमे हमसब केना रहब, केना चलब? मम्मी हम दोस्तिए कऽ लेली ने ओकरा जने से हमरा बड़का गलती बुझाइए। तऽ गलती नहि कऽ लेले? लड़की भऽ के कहियो लड़का दोस्त भऽ सकिए से कहतऽ? हमसब नहियो पढ़ल लिखल छी तऽ ओते बुझै छी, बुझलियै बेटी? लड़की के लड़किए दोस्त धारी है, लड़का के लड़के दोस्त धारी है, बुझलियै? लड़की के लड़किए दोस्त बढ़िया होइ है, लड़का के लड़के दोस्त बढ़िया होइ है, बुझलियै? या या नो कथी देलक छी तू हमरा बेटी के लिख करे? खसुआ वे करै छी स्कूल में हैं? कन्या देखो हमरा बेटी के चाहे से पेपर में लिख के ई छोरा देले छो। कथी कथी देलक ये? कथी लिख देलक अहाँ के? बजे बजे से पूछो ने ओकरा से, लव लेटर धरा देलक। आया कथी लिख के दे देली एकरा? कैला अहाँ हमरा नाम घिनबा लागल छी? कहाँ कुछो लिख के देने छी भौजी, हम केला कुछो देबै? तू नहीं देने छी अहाँ ये? तब केला हमरा डोर के जैसे में फंस छी अहाँ ये? हम केला अहाँके डर के फंसा? देखू तऽ कथी लिखाइल है, लू पढ़ू। कथी अहाँ के एते दिन से दोस्त मानै छली अहाँ हमर दिल के टुकड़ा। आब कह कने, बढ़िया बात है, बढ़िया बात है से तू कहता। ई कथी ये? हमरा नहीं था के देने, नहीं देने। ए अर्जुन, झूठ नहीं बाजू। ओहे नहीं देली का यहाँ हमरा कहली से अकेले में पढ़े लागे आ, लेकिन घरे पढ़ लिया तऽ उ देख लेलक कि टोकन पुरवा ली। गई माय गई, ई हमरा कहै छल अखन त पति भैया दीदी बोलू एगो छौरी के क्लास में कहाँ बोलू प्रपोज कैली। आब हम किराने गेली सोना दिया कहै है के दीदी अरे अहाँ के पढ़ा पठाबै छी? इहे सब करे लागी अहाँ के हम पठबै छी? आइ रा अखने तो गाल नहीं लागत छली, आइ मार के तल एक ठाम पढ़ै छै, दोस्त मान लेलको जे मानो भीरा हैं से लिखबी कथी बुझै छी त? सॉरी, गलती भऽ गेलै। गलती भऽ गेल तोरा सर, गलती भऽ गेल, गलती भऽ गेल। अखन अपना बेटी के मारे चली जे हमर बेटी गलत है, तर तू छै बहचल त अपना घर में रहबे बस, घर में रहबे बस, घर में बस कि दोसरा। आज दिन के बाद हमरा बेटी के आगा पाछा कर ले तो सर एगो हाथ छोड़ा लेबो। नहीं बहन, नहीं जब अंकल, कोई- नहीं। चलो ना, चलो ना अहाँ त निकालो। हमरा घर में चलो ने, जब जहन भऽ गेल भैया आज खून कदम हम सर के कथी बुझै छी? एकरा पढ़ाई लिखाई सब बंद कर। ए समझा लिया करिया अपन दियोर के। आय तू ओकरा केला कहै छी? आय गलती एके तरफ से नहीं होय है, एकरो कूट एकरो गलती होतो। उ सर खचरा है, आय उ देबे कर लगे त ई रखल को कैला? ये कहे हमर बेटी सेहो कैले से हमरा बहुते बड़का गलती भऽ गेलै। गलतीये ने कर दौ जे ऊपरी भेज देबै त कहि दै छियै। ये चुप न केला ओते हल्ला करै छी, चारि गो लोक सुनत तऽ कथी कहत? आब जब पढ़ा आब ओहन करना बात देखलियो त बुझी तोरा टांग हाथ काट के घरिया बैठा देबू। हाँ जाउ ना, नहीं कर देखले तू अपनो मरबे हमरो मरबेबे। चल हम चल।